हाय केना छी? हम ठीके बानी हो। ठीक छी। हां देखो अहाँ से आब आई मिले में टाइम लागि गेलै कि एकटा बात कहत ह ठीक बा। हां कथी? हमरा त धोखा त न नु देबो। केहन बात बोलै छी अहाँ? हम अहाँ के धोखा देबै कैला? न से बात नहीं हो। कहलियो के बड़का बड़का आदमी के बड़का बड़का घर बड़का बड़का रुतबा। हां हम सब त करोड़ी छी। तो वैसे की भेलै? हम एहि सब विश्वास नहीं करै छियै। देखू हम शहर में पलल बढ़ल छियै, ओहि पढ़ल लिखल आदमी छियै। हम एहि सब विश्वास नहीं करै छियै। हम बस अहाँ से प्रेम करै छी, अहाँ जोरे हम शादी करब। हम अहाँके धोखा नहीं देब। आ तोहर मैया मनतो हो, तोहर बाबू मनतो? अहाँ टेंशन नहीं लिअ, सब मान जेतै। हमरा पता है हमर माय सब हमरा बहुत प्रेम करै, हमरा बहुत प्यार करै। नहीं हो, टाइम पर सब धोखा दऽ दै है। हम अहाँके वचन दै छी, यदि हमर माय सब नहीं मानतै तऽ हम अहाँके साथ नहीं छोड़ब। आई हो से जन्मा। हां हमरा धोखा त न नु देब न? कब्बो न। अगर तू जे हमरा धोखा देब न त हम जीते जी मर जाए। हे पागल, एहन बात नहीं कहू। अहाँके लागि त हम पूरा दुनिया से लड़ लेबै। हम अहाँ से सबसे दिल से प्यार करै छी। सुनू ना, एकटा खुशी के बात है। हां हो बोलो ना। हमर बहिन ना हमरा पार्टी में है, अहाँ से मिलला बहुत बेताब। हमरा से? हां, काल्हि के बांस है ना, वो गाछ में के बांस। हां तो वही अहाँ चलि आयब, अपना बहन के लगायब, अहाँ से मिला देब। होते हो हम अयबै। हमर बहन बहुत बढ़िया आदमी है, हमरा बहुते प्रेम करी। हो सजनवा, आ तू सब कथी कहैत रही छो? कथी? इंग्लिश में कथी नहीं I love you. हाँ वह हम कहै छी, I love you. I love you too सोना जानू। ए सजनवा। हाँ हे भगवान, हे भगवान रक्षा करिया हमरा बेटा के। जे लोग अफवाह फैलेने है से गलत हो। मालकिनी। हाँ वो बात जे कहला ना से सच्चे है। कथी सच्चे है? हाँ। तू देखली है? हाँ। हमर बेटा हमरा से गलती कर रहल है। हमरा लग में हमरा झूठ बना देलक, हमर शपथ खा लेना। एना कर तू जो जत्ता मिले वो छौड़ी सीधा गोली मार दिया। होते मालकिनी, मार देबे। मार के ओहि के बाद तो हमरा फार्म में मिली। होते। अब हमरा घर नहीं निकल जाइ छी, फार्म में बैठा जो साफ मर जाते, लाठियों में टूटते। अहिया कहने छियन सा के आबै बुझले। हां अहिया तो तोरा भेल खा। भैया हो, हम चिन्है छी, देखो ना। मुझाप मुझाप ना, कोई देख ले तो लाहे भ जेतै बुझले ना। अनसाही अतै नहीं चिन्हाइ छै ना, ठीक कहाँ ले टाइम तो देने छले रे। चल लस्सी बुझाइ दे। चल तो बुझा तू जा, हम होते चल। तोर भाभी जातू ना, देखिए तोरा एके बेर पसंद कर। सच्चो कते सुंदर से बातें छो। कभी होतै ओकरा संग दुनिया में केओ हेबे नहीं। के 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 गोर लग जा। सब के सब आसम के सब के सब आसम भगवान के लिए छोड़ दू हमरा। हम केकरो कुछ नहीं बिगाड़ने छी, छोड़ ना। हम आस कौन दुश्मन है? ओकरा छोड़ दे ना। गोली मार दिया है? नहीं गोली नहीं मारे। ना ना ओकरा छोड़ दे ना, गोर लग जो कर कौन गलती है? हाथ जोड़ से तो आसम के छोड़ दे ना, ओकरा छोड़ दे ना। अपना सजनवा से भेटबै आ मीठी मीठी बात बतियेबै, कते नीक लगतै। ई के है? हमर बहिन है, हमरा बहिन के मार दल के गुंडा सब। हमर बहिन दुनिया में अपने रहलो बा। हमर बहिन हमरा छोड़ के चल गेल। ओही से भेंट के जिद कहने चलिया कि अनसा भौजी से भेंट के भाई आगे देखबै, ऐसे बेटावा आयल चलिया। कहाँ से कौन गुंडा सब चल लिया हमरा बहिन के मारे लगे। रे देवा रे देवा, के मार के चल गेल? ओकरा से नीक नहीं हेतै। हमर माय, हमर माय अपना माय के की कहबै, हम ओकरा की जवाब देबै? केना कहबै तोहर लाडली बेटी दुनिया में नहीं हुआ। हमरा बहन की इच्छा चली कि आगे देखब, आगे बिना देखले हमर बहन दुनिया से चली गेल। हे भगवान, एक जिम्मेदार हम छी। अपना बहन के अपना दुनिया बहन दुनिया में रहते हम छी पापी, हम छी अधर्मी। आए हमरा बस हमर बहन चल गेल। राय गोलगप्पा मने नहीं आता ई कथी होगा? हां, आठो घड़ी खाली एक के सामान में घसैत रहै छै। काम करबै से नहीं भैया? नहीं, लाग गेल छलै कनी पकड़े बा। हां, लाग गेल छलै। निमन से काम कर। ने ढौआ सधाब सकत ने नौकर में रह सकत। एहने कमाइ पाइ एकरा हम पाइ सधा दे। कोनो काम धंधा नहि करऽ अबैया एकरा। हमरा टेंशन से कपार फटैया। के करू केना जे से अपने मने जीत जेतै। तो जीतलियै हम आ बात करै है वो। हे भगवान, कहाँ से बतहिया कपार में बथा गेल। हमरा अपने दूसरे टेंशन है कि कल के छाड़ा साहब छोरी के मारलकै कि नहि। कनि कहू कहू की रहते बाँचल तऽ फँसि जायब। आ ई काजर बीजर छै। कथी भन बनाइ छी अहाँ? आ तू कथी भन भनाइ छी? दूर ऊपर वाली नहीं है बुढ़िया से हमरा कथी कहलकै? हां, अहीं कहू, पहिले अंडा आयल है कि पहिले मुर्गा? आय? हां, पहिले मुर्गा नहीं आयल है। हां हां, मुर्गा नहीं रहते त अंडा कतऽ से हेतै? आय ऊ कथी कहे परसा वाली, पहिले अंडा आयल है त मुर्गा आयल है। केना एतै बिना मुर्गा के अंडा केना एतै ये my? जेहने तो छा बुझकर तहिना परसा वाली हमरा बीच में नहीं घसीटा। My अहाँ अपने कहू, पहिले अंडा कि पहिले मुर्गा? तो जे कहबी से है सही। पहिले अंडा होते कि पहिले मुर्गा भ जेतै? त मुर्गे नहीं त अंडा कतऽ से? अंडा अपने फरफरा के उड़तै आ मुर्गा फरतै। हे भगवान, तू अपन बाप माथ चटनाइ तो बंद कर। आ ये जे बाप के कथी छै पारनी गाल पर? ई दिल है। कैला कार्टून बनै छै, कैला एते ठोप अहंकार कऽ लै छै? से बात नहीं है। आदमी सब बाहर से बड़ चिकन लगै है, लेकिन ई अंदर दिल ओकर बड़े खत्म रहै है। तो हम एकटा ट्रेंडिंग शुरू केलियै, हम मुँहे पर अपन दिल बना लै छियै आ सबके देखा दै छियै हमर दिल कते कारी है से। नहीं भेल, एहि साइड बाप के दिल बना लिया आ बाप बेटी दुनू के दिल लऽ कऽ गाँव ने घूम। कोन कपार ने सटि गेलै हमरा टेंशन के, कैला भुजिया बना कऽ खाइ पर लागल छै। ऐसा अहाँ के दिल बना ले छी, लेकिन ओते कारी त कुछ होइबो ज्योति कहता या कतई छोरी चलि गेलै। माय है की आ इमली खाइ के मन करी, बच्चा बुझाए बच्चा है पेट में। हां, साई बढ़ गेलो कहिया कता तोरा बच्चा हो पेट में। कथी कथी बजैत रहै छै, दिमाग ठीक कर न। पागल बना के हमरा से राखि देने। कत एक दिस गुरु गोसाई एक दिस मरुआ भाग भाग करै छै। मरुआ के रोटी बड़ चिकन लगैत रहे ना। बस चुप ले। मरुआ के रोटी आ माछ। मालकिनी काम भ गेलै। भ गेलो काम? कोन काम? सब काम त हम कहिया देने छलियै। गे कल तो जोता फार्म में जोता जोता मुर्गा बच्चा गनिए काय गो हो। हां, मुर्गा आइले कि पहिले अंडा आइले से देख। तो निकल न, तो निकल न। अंडा मुर्गा कल हमर अंडा। काम भ गेलो न? हां भ गेलै। निमन से हुकु की त नहीं रहलै? नहीं रहलै, शुद्ध कर के मारि। कथि से मारले? बंदूक से कि चक्कू से? नहीं मालकिनी, हम ऐसे चाप के मार देलियै। गुड, तो सब जो जल से लाठी के धर, निश्चिंत रह। आब हमरा ठंडा कौन सा जो निकल। मालकिनी आप ककर दिन है जे हमरा पता लगा लेत। ज्योति